छै और हमर घर वाला भोरे भोरे उठ के गेलखिन हँ चौक तरफ, यानी कि मीट मछली अंडा मुर्गा कुछ तऽ लौतै ना, कियाकि हुनका पता छै नया साल के दिन में नीक निकुत बनै छै, नीक निकुत। भले हमर घर वाला शाकाहारी है, लेकिन हम तऽ मांसाहारी छी और हमर घर वाला अच्छे तरीका से जाने कि हमर कनिया के या तऽ मीट या तऽ मुर्गा या तऽ मछली पसंद है, तऽ हमरे पसंद के लाबऽ गेलखिन हँ। और हमर सैया जी एथिन तऽ उनका प्रेम से कहबै, ए मोरे राजा जी, हैप्पी न्यू ईयर। अरे हम छी शाकाहारी, हमर कनिया मांसाहारी, सुना सुना हो गिरधारी, कोना हेतै नया साल, सुना हो गिरधारी, कोना हेतै नया साल। हम छी शाकाहारी, हमर कनिया या मांसाहारी। आइ नया साल के दिन में लोग सब जीव जंतु के मारि मारि के खाइ छै, जीव जंतु के, लेकिन ई गलत बात छै। अरे जनैते यहाँ खुशी मना रहल छी, नया साल मना रहल छी, तेनाहिते तऽ जीवो जंतु तऽ खुशी अपन मनेतै। ओकरा आजाद से जिए दियौ। अरे खाय के कोनो एता छै? अरे रंग बिरंग के भोजन छै, मिष्टान भोजन छै, से सब छोड़ के आ जीव जंतु के इंसान सब मारि मारि के खाय लगलै। गलत बात छै, गलत बात छै, लेकिन एना नहि करबाक चाही लोक सबके। जा रहल छी आब घर, घर जाइ छी, कहबै कनियाके सुन्दर से आलू कोबीके तरकारी बनाउ आ हमरा धाँसि दऽ दिअ। चललहुँ आब। बंद दरवाजा क के पिया फटाफट, खुटी पे टांग देल खोल के बुसट कोर भर के भर के भर के, हो राजी क के बलाम बाजी मार ली हले कोर भर के। केतिया केतिया आई जल्दी जल्दी तैयारी क के हम चिकन के रख लै छी। हाँ जा आई त हमर घर वाला कि धाय द्वार फटाफट बना क आ खा लेबै दुनू गोटे बैठ क मस्ती में। आ आइ नया साल के दिन में घूमू न जाय के छै, आइ जे घूमबै त अपन राजा जी, हम हमर राजा जी हर महीना घूमेतै, कहीं न कहीं टूर पर लऽ जेतै। कियाकि कहै जाइ छै कि नया साल के दिन जे काम करे है ओ काम लोग भरि साल करते रह जाइ छै, ताहि दुआरे जल्दी जल्दी करे के छै, जल्दी जल्दी। कहाँ है जी, कहाँ है? लीजिए। ए राजा जी। क्या रानी जी? इधर आइए ना जी। अरे क्या कहती हैं, मैं तो इधरे हूँ। अरे मुर्गा लाए कि खस्सी? अरे ना मुर्गा लाए हूँ ना खस्सी लाए हूँ। हाँ? हम तो लाए हैं, देखिए। हाँ? गोभी? हाँ। टमाटर? हरा मिर्च। हरा मिर्च? हाँ। बाप के श्राद्ध करे के है की? ई बात क्या बोल रही है तू? क्या बात बोल रही है तू? अरे नया साल के दिन है, हम सोचली घर वाला भोरे भोरे उठ के आन गेल, हमरा लगे तो मीट या तो मुर्गा, और अहाँ उठा के लेलू कोबी। ओ सादा सादी भोजन में है बहुते मजा, सादा सादी भोजन में है बहुते मजा, काहे को निर्दोष के मारोगे वो दोगे तुम मुर्गा को सजा, काहे को निर्दोष के मारोगे तुम दोगे वो मुर्गा को सजा, काहे को निर्दोष के मारने पर तुले हो? हाँ? अरे जीने दो, उसका जीने का अधिकार है। जैसे तुम नया साल मनाते हो खुशी खुशी, ऐसा ही मुर्गा को मनाने दो नया साल खुशी खुशी। हाँ? अरे खस्सी मुर्गा के मारे में हो, अरे खस्सी मुर्गा के मारे में कोनो नहीं छै गुनाह। गलत बात। ए सैया सरवन जी, हरे करुण आई मना, हे सैया सरवन जी, करुण आई मना, करुण आई मना। सनक गए हैं, हाँ? सनक गए हैं। कथी हम सनक ऐसे काहे घोड़ा जका कूद रहे हैं? अरे हम गुस्सा के मारे कूद रहल छी। अरे गुस्सा हम कते सपना देखली हम, देखो त हई हम टमाटर प्याज सब कली काट के रखे छी, हमर घर वाला मुर्गा लऽ के अइथिन तो हम जा के मुर्गा बनाब, खस्सी बनाब, लेकिन लोग के नहीं रहता, हम की बनाब, कोर करे जी? देखिए राम प्यारी मेरी जानू, देखिए जीव जंतु के हत्या नहीं करना चाहिए, पाप लिखता है। अरे पाप तो अहाँ के लिखत कि आई नया साल दिन में हमरा उपास रखब अहाँ के लिखत बड़का पाप। हम जे छाती पीट पीट के कनबै हाय लागत, हाय हाय लागत अहाँ के। ओ देवा, दादा दादा जियाद फरीक सुन लेगा तो क्या बोलेगा? हम तो चाहे नया साल के दिन में दोनों श्यामो झगड़ा लड़ाई कर रहा है, वो हल्ला कर रहा है, पूरा बेइज्जती होगा, बेइज्जती होगा। आज के दिन में चुप रहो ना तुम, चुप रहो ना। काहे इतना हल्ला करती हो तुम? हम हल्ला नहीं करब, हम शांत भ के रहब। देखिए पहले बताओ, हाँ। खस्सी के मीट या मुर्गा ल के अयबै कि नहीं अयबै? छी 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 छी। ये तो हम हरगिज नहीं आने वाले हैं हम। नहीं आने- नहीं नहीं। नहीं आनेंगे। आपको बनाना है तो गोभी और टमाटर देके फर्स्ट क्लास एकदम तरकारी लाओ, तरकारी बना के लाओ। सादा भोजन, उच्च विचार, उच्च विचार। अब फोड़ देबो सारा धुआ हम तोहर कपार। बुझी बुझी। नहीं तो भाग जो हमरा सामने से। आई कोबी के नचा के एहन जगह ने फेंकबो नहीं कि घुर के नहीं हेतो रे टुनकिया बा। आई पहला दिन में, साल के पहला दिन से कैला हमरा मुंह से गारि सुनै छै, कैला गारि सुनै छी? देखिए देखिए, गुस्सा पिता थूक दो आ जल्दी से हम जाओ जाओ, यही के बना दीजिए, बना दीजिए। देखिए वैसा ही हम भी, हम हैं साधु महात्मा है, कंठीधारी हैं, हैं, तो हम तो कुछ खाते नहीं हैं, यही सादा भोजन करेंगे। जय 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 जय। एकरा? हाँ। और हम बनेबै? हाँ। हरगिज नहीं। हरगिज। हरगिज नहीं। हरगिज नहीं। जब एहि घर में बनतै हाँ। तो मीट मछली मुर्गा अंडा बनतै, अगर नहीं बनतै तो कुछो नहीं बनतै। नहीं बनेबै तो? नहीं। नहीं बनेबै? अरे नहीं। अरे आखिरी बार पूछ रहल छी, नहीं बनेबै? नहीं। ठीक छै, ठीक छै, फेर हम कहि के जाइ छी, एक बार और पूछ रहल छी, बनेबै कि नहीं बनेबै? नहीं बनेबै तो नहीं बनेबै, चाहे किछ बीत जाओ। ठीक है, ठीक है, अहाँके जे मनमे है से करू, से करू। बेसी जिद्दो नहि कऽ पाबै छी एकरा, आँय, किएकि एकरा झाँइके बीमारी छै। ई जे जिद पर अटिक भऽ जाइ छै, ओ जिद बान्हनिये रहै छै। आँय, ई तेहन जिदा है कन जे रुसि रहै तऽ दू दू तीन तीन दिन नहि खाइ है कन खाना। आँय, एकरा हम मनबै लए नहि जाइ छियै, खानो खाइ दुआरे नहि जाइत रहै छियै। कोइ बात नहि, हमर कनिया नहि ने बनेलकै। देखै छियै गाँव घरमे ककरो जकरा घरमे सादा सादी खाना बनैत हेतै ओकरे घरमे देबै आ कहबै हमरो हिस्सा अहाँ खाना बना लिअ। जाइ छी। आ नया साल के दिन छै आ सब खायत दालि भात सब्जी आ हम जा रहल छी बनैया सुगर मारि के, एकरा प्रेम से खाबै एकदम दकड़ि के, मसाला तसाला खूब दऽ के आ खूब मजा से खेबै एकदम। ते औजार सब लऽ के जा रहल छी आ जते मिलतै सुगर बनैया सुगर तते मारबै, एके बेर काटि देबै आ सीधे घर लऽ के चलि जेबै आ तब प्रेम से एकदम बनेबै, एकदम एकदम छील छालि के खूब बनेबै एकदम आ तब खाइमे मजा आबि जेतै एकदम। ए लोहा टीना प्लास्टिक जुत्ता चप्पल बेचे जाय जाओ। ए लोहा टीना प्लास्टिक, आओ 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 आओ, कबाड़ी वाला आबि गेलै। कबाड़ी वाला आबि गेलै? वाह, ओहिमे हम किया चौकलियै? हमरा ई सब कोन मतलब है कबाड़ी वाला से। आओ आओ, लोहा टीना जुत्ता चप्पल बेचे जाय जाओ, आओ आओ आओ, कबाड़ी वाला आबि गेलै। आइडिया! हाँ, जब कबाड़ी वाला आबि गेलै तब हमर समस्या खत्म। हाँ, कियाकि मनसा सीधे मुँह से हमरा पैसा दै वाला नहीं है। सजीक कबाड़ी वाला के हाथे किया नहीं घर के सामान सब बेच देल जा या। ए कबाड़ी बेचे कबाड़ी, लोहा टीना प्लास्टिक जुत्ता चप्पल। कबाड़ी वाला, कबाड़ी हाँ, वाला। हाँ, हाँ, हाँ। आओ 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 आओ। गई में, गई में, कते देर से आवाज लगै छै, भागले जाइ छै। अरे हमरा नहि ने सुनै छी, कनि कान हमर बही छै। ओ उ सुनै छियै? कहली कि हाँ। हमरा ई सारा सामान बेचे के छै। सारा सामान बेचे के है? हाँ। अरे तोरी बहिनी, डेकचियो छै, हाँ, आ लबका लबका कुर्सियो छै। अरे तोरी बहिनी, नया सिलेंडरो छै। अरे तोरी के, नया रेडियो छै। बाप रे बाप, हम कते खुश नसीब छियै कि सब चीज हमरा नया नया मिल रहल छै। कहली सब चीज नया नया अहाँ बेचै छियै? ओहो, आम खाय से मतलब राखू, गुटली नहीं गिनू। कहली ना हम नया बेचबे पुरान, अहाँ के लै से ना मतलब ये ये। ठीक है हम मालिक। हे हे मालिक ने कहो हमरा, हे मालिक कल तो मैं अपना से मुंह पचका दे। हां अरे हम जुआन मगे के हमे मालिक कहै छियै। हां बुढ़िया सबके, बुढ़िया सबके आंटी कहै छियै। तो तने बजाओ घंटी। अच्छा बताओ ई सारा सामान के हमरा कते पैसा देबै? ई सब सामान मिला के अहाँके 20 रुपया दे देब। बज्जर खसो टुनकी वाला, एते निक निक सामान, एते सामान के हमरा 20 रुपया? देखियो अहाँके सामान कितना महंगा रहत, कमार में अहाँके कमे रुपया मिल। से तो सही कहै छी मनसा, भले सामान कतबो महंगा रहो, कबार वाला के पास बेचे तो कमे पाइना मिले है, लेकिन फिर 20 रुपया में की होते? अरे 20 रुपया में चिकन के मसाला नहीं आता है। आय, की करू की करू? कहलु ए मोरे राजा जी। कहल की गुडगुडी लगता है। अगर नहीं ज्यादा तो 500 रुपया दो दिया ना। हाँ किया कि पता है अहाँ के ई सामान सब ना हम मजबूरी बेच रहल छी, बज्जर खुश हमर सिया के, अगर सिया दो दीते हमरा मुर्गा ला पैसा तो ई सामान सब नहीं बेचे पड़ते। और वो नहीं तो आइ नया साल के दिन छै तो हम चाहे छियै मीट मछली मुर्गा खाओ, ओहिके खातिर पैसा नहीं, ताहि दुआरे सामान बेचे छियै। तो की देबै 500? कहली कि एक बेर I love you बोल दियो ना। बज्जर खसो, हम तोरा I love you किया कहबा? हाँ I love you किया कहबा? I love you बोलबै तऽ अहाँके 500 रुपया देब निकालि के। हाँ I love you के 500? I love you सबके कीमत ओते बढ़ि गेलै? अरे वाह, अगर 2 बेर I love you कहबै तऽ? अरे ओते हम ओहन नहि छियै, जहाँ 2 बेर I love you बोलबै तऽ 1000 रुपया दऽ देब अहाँके। 500 देबै तऽ? की करू, I love you कहै छोरा के, अगर कोई सुन लेते हमर घर लागे कहते 4 जोड़ी के मारे हमरा मारत, छोरा के कह दै छियै। अच्छा I love you कहबै तऽ 500 देबै ना? हाँ देबै। ए राजा जी। हाँ I love you. ये लिअ 500। 500? 500? 500 के अब बनतै मुर्गा। कोबी आ टमाटर लऽ कऽ पूरा गाँव में बौआ रहल छी, जकरा घर जाइ छी तकरा घर देखै छियै लोक सब मुर्गा माछ मीट ई सब बना रहल छै। आब ओहि घर में केना कहिए हमर हिस्सा खाना बना ले? आँय, हम ठहरलहुँ साधु महात्मा कंठीधारी आ हम ओकरा घर में खायब, हमरा पाप नहि चढ़ात। आँय, ताहि दुआरे भागल घुरै छी। आब केकरा ओतऽ जाउ नहि जाउ से नहि जाइ। अरे तोरी बहिन, ई तऽ काका झुना लाल छै। आँय, ई बूढ़ पुरान छै, ई तऽ हमरा बुझाइया सादे सादी भोजन करैत हेतै, शाकाहारी भोजन। एकरे किया नहि कहिए। हाँ झुना लाल काका, की भेल रे बाबा? नया साल मुबारक हो। Happy new year. Happy new year. हाँ। बहिनी बोरबा तऽ इंग्लिशे में हमरा जवाब दऽ देलक। आँय, हम कहलियै नया साल मुबारक हो तऽ कहै हैप्पी न्यू ईयर। केना ने जवाब दियौ, अंग्रेजी से पास भेल छियै। ओ अंग्रेजीए से पास भेल? हाँ। अच्छा खैर कोई बात नहीं। कहलियै की, हाँ। देखै छ कोबी आ टमाटर लऽ कऽ बौआ रहल छियै। हम कहै छियै कि तोरे घर पर चलता, तू अपने घर पर आराम से तू चावल दैत हक दालि दैत हक, दुनू बापते बनैतो, हमर तरकारी रहिते, दालि भात तरकारी फर्स्ट क्लास बनैतो आ दुनू बापते बैठ के खैतो। बाबा इज्जत के ना, ई सब बनबैया लोक, मुर्गा माछ बनबैया, ई सब बनायल जाइ छै, कपार जड़ल छौ रे। ओ यानी कि तू शाकाहारी नहीं छक, मांसाहारी छक? हाँ, हम तोरी बहिन तो यानी कि तोरा मुर्गा चाही आ माछ चाही? हम खाइ छै के बनैया सुगर। अरे तोरी बहिन बुझह, ई तऽ यार गेल गुजरल है रौ भाई, ई तऽ भाई राक्षसो से राक्षस है कब। हाँ बुझक, लोक सब तऽ देखै छियै मुर्गा मछली आ खस्सी के मांस खाइए, आ ई तऽ डायरेक्टे सुगर से बात करै छै। आइ हो। हाँ। तऽ तू बनैया सुगर खेबह? तब की बुझै छै, तब ने ताकत रहै छै। ओ। एनाहिते रहै छै तऽ ताकत। एखन कतऽ जाइ छह? अखन जा रहल छियौ उम्हरे। बनैया सुगर मारे? हाँ। बाप के अलुआ तऽ मुँह की ताकै छै, जा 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 बात करैया बुझक तऽ। आँय, कहलियै बूढ़ पुरान छै, ई हेतै शाकाहारी तऽ ई तऽ आओर प्योर निकलि गेल मांसाहारी। आँय, ई तऽ डायरेक्टे भाई सुगर से बात केलकै बुझक। आँय तोरी बहिनी, आइके दिनमे भुखले रहब तऽ सालो भरि भुखले के भुखले रहि जायब। आँय, किएकि आइ 1 जनवरी छै, नया साल छै, आ नया सालके दिनमे कोबी टमाटर लऽ कऽ बौआ रहल छी। आब कतऽ जाउ? आँय कतऽ जाउ? हाँ आइडिया, सासुर जाइ छी। सासुरे सरोजनी के कहबै आलू कोबी के आ टमाटर दऽ के तरकारी सुन्दर से बनाउ आ प्रेम से ओते भोजन करबै आ एकदम खुशी खुशी नया साल मनेबै तब घर आयल जेतै। रे सैया बुझलकै कि हम छियै बकलेल मौगी, अरे सैया बुझलकै कि हम छियै ढहलेल मौगी, अरे सैया के बेच कऽ हम दलमुट खेबै, हम छी खेलल मौगी। राजा के बेच कऽ हम दलमुट खेबै, हम छी खेलल मौगी। हमर घर वाला बुझलकै कि मौगी गाँव घर के होते बुझे सूझे नहीं आबै है। आय लेकिन हम अपने 64 छी खेलल मौगी, अपन नहिरे के हम खेलल छी, आइ तक केकरो पार लागे नहीं देलियै, मन से तोरा हम लागऽ देबा। तू सोचले कि नया साल के दिन में हम उपासे रहब ओही ना। आय लेकिन देखिया हम निकललहुँ होशियार, घर के सारा सामान कबाड़ी में बेच देलियै आ मुर्गा लाबि लेलियै, अब बना कऽ खेबै मुर्गा भात और मनेबै नया साल, नया साल मनेबै। एह बाप रे बा, एकदम नीक से बनेबै भोजन दऽ कऽ, मसाला सब दऽ कऽ, एह स्वाद स्वाद कऽ बैठ कऽ सोरा पर आ बढ़िया झिका खैबै। हाय रे मुर्गा, हाय रे मुर्गा, तोरा हम खेबो कखनी। आहा, लेकिन एगो बात, हम मुर्गा लऽ कऽ एतऽ बैसल छियै, लेकिन हमर घर वाला ई कोबी टमाटर लऽ कऽ आखिर गेलै तऽ गेलै कतऽ? बहुत दिन के बाद हम एलहुँ ससुरारी, बहुत दिन के बाद हम एलहुँ ससुरारी, अपने में लीन छै सरोजनी प्यारी। बुझक एक युग से बैसल छी आ एको बेर होइ छै हमरा सरोजनी के जे पाहुन एलै चाय पानि बना के दियै। हाँ, आ ई अपना में मगन छै, ई करकबी देखक तऽ मुल्तानी मिट्टी धाँइ धाँइ लेप रहल छै, लेप चढ़ा रहल छै। एगो कहावत में नहीं छै, करिया गान पर केतनो फेयर लवली लगा लेतै कहियो उज्जर नहीं होइ छै, सएह ई है करकबी के, एको रति दिमाग नहीं छै। ये ये सरोजनी जी, बुझा बुझा गजबहिर के एको बेर सुनै छै। हाँ, ये सरोजनी जी, आँय, रे भाई। हमरा कुछो कहलियै? नहीं, या तऽ हम टाट से बतिया रहल छियै, टाट से बतिया रहल छियै, अहाँके कहाँ कुछ कहलहुँ। धुर भाई, भाई चाइयो पानी बना के लाउ ने, कनि पियाउ ने। हाँ। की भेल? बुझब कहै की भेल, हम एते बात बाजि देलियै आ तकर बाद पूछै की भेल। ये कहलहुँ पानि पियाउ ने एक लोटा। पाहुन, नया साल के दिन में अहाँ के हम केना कहि देबो अहाँक पोता? मरबै, बुझा बुझा, कहलियै किछु आ सुनि लेलकै कुछ। आँय, एकरा कहलियै पानि पियाउ एक लोटा तऽ कहै नया साल के दिन में केना कहि दू अहाँके बोंगक पोता। आँय, एकरा कहलियै बोंगक पोता कहै लए। बुझ हमरा बुझाइए हमर सरोजनी लोटा नहि समझलकै, नहि समझलकै। एना करै छियै, बात चेंज कऽ के हम पूछै छी, यै कहलहुँ पानि पियाउ ने एक गिलास। ओ बुझि गेलियै, बुझि गेलियै। बहि, एते जल्दी केना बहिर बुझि गेलै बात? आँय, बुझक अखन एके बेरमे बात बुझि गेलै, आ एते देर से चिचिया रहल छलियै कोनो बाते नहि बुझै छलै। आ अरो भाइ, गिलास तऽ एतऽ छै, आँय, आ ई आनै लए कथी गेलै? बुझक जब गिलास लगमे छलै तऽ गिलास उठैते आ धड़ाक सन कल पर से पानि लऽ कऽ अइतै। आँय, आ ई घर से की आनै लए चलि गेलै? ये पाहुन मंगलकै पिलास और हम पिलास लेके जाइ छियै, लेकिन पाहुन पिलास लेके करतै तऽ करतै की करतै? ओ हमरा बुझाइए कि ओकरा कानमे गुज्जी भए गेल होतै आ यही पिलास से निकालतै। ऐसे ना हम जाके निकालि दै छी पाहुन के। ये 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 ने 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 ये ये की कर छै? हटाओ हटाओ हटाओ, बाप रे बाप, अहाँ तऽ मारिए दैतहुँ आइ। ये ये ई कथी लए आनलियै? बुझा हम एकरा से मंगलियै पानि एक गिलास आ ई आनि के दऽ देलकै हमरा कान में पिलास। निकालै छी गुज्जी, निकालै छी, रुकू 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 हट कर, रुकू हट, रुकू रुकू, पाँच। ए रुकू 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 रुकू, एना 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 एना, हट, हट, रुक, हट, हट, मारबा ई तऽ मारि के राखि दे। ये निकालै छी, निकालै छी, दुखाइ वाह। निकाल रहल छी। वाह। ठीक छै, आराम से, आराम से, आराम से, हटा। आराम से, आराम से। हटाओ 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 हटाओ, तोरी बहिनी अहाँ से मांगलहुँ पानि एक गिलास तऽ अहाँ पिलास आनि के काने चापि देलहुँ। हाँ। ओ तऽ बुझा। लकड़ी से निकाल दू। हाय। अच्छा रुकू, बुझा ई बहिर बता गज बहिर कहाँ के नहीं तर हाय ये नाम तो मार के जा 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 हाय हट कराऊ ना देख जा हट कराऊ हट कराऊ अहाँ कोनो बात नहीं समझै छी नहीं समझै छी तोर ई बहिनी कथी कहलियै भैंसी पारी बच्चा दे देलकै बुझा अरे कुछो नहीं भेलै चुप अहाँ बात करै छी कहै छियै आम तऽ सुनै है इमली आँय। देखू सरोजनी जी हम तऽ यहाँ नंग एलहुँ दुख छले एलहुँ अपना गाँव से की बताबू अहाँके अरे यहाँ सब तऽ जानबे करै छियै हम ठहरलहुँ शाकाहारी अहाँके ननैद ठहरल मांसाहारी आ हमरा दुनू गोटामे एको रत्ती पटै नहि यए आइ नया सालके दिन छै हम कोबी सब खरीदके चौक पर से अनलहुँ आँय कहलहुँ कि लऽ जायब घर पर अहाँके ननैद सुन्दर से तरकारी बनायत आ हमरा देत प्रेम से भोजन हम करब नया सालमे आँय आ से देखा हमरा से झगड़ा लड़ाइ कऽ लेलक कहलकै हम कोबीके तरकारी नहि बनायब हमरा मुर्गा आनि दिअ हम केना आनि दियै मुर्गा आँय हम तऽ कंठीधारी हम ओतऽ से भागलहुँ अपन दुख छले गाँवमे सौँसे पता केलहुँ सब गाँववला सबके देखलियै तऽ केकरो घरमे मुर्गा केकरो घरमे खस्सीके मासु केकरो घरमे अंडा तऽ केकरो घरमे माछ हँ सबके घरमे बिसाइने बनैत कहलहुँ आब हम केना बिसाइनवला घरमे खाना बनाके खाउ हँ ओतऽसँ फेर भागलहुँ कहलहुँ सासुरे या जिन्दाबाद हमर सरोजनी बनाके देत आ हम प्रेमसँ भोजन करब हँ ताहि दुआरे अयलहुँ कहलहुँ सरोजनी जी नया साल छै ई लिअ कोबी। नया दिन छै कोबी लिअ आ टमाटर छै कच्चा मिरचाइ छै बढ़िआँ से सुन्दर से यहाँ बनाउ तरकारी तरकारी बनाउ खेबै मुर्गा भात मरबै जी घरे यै यै बात बुझलियै हम जते बात अखन बाजलियै से गाना नीक छै ना मरबै हम भाई किछु बता रहल छियै ई तऽ गाने लए पड़ल है एकरा हाँ बुझहक यानी कि अहाँ कोनो बात नहि समझलियै यो जीजाजी खाना बनावे कनका देर के बाद बुझ बुझ अरे तऽ हमहूँ तऽ सएह कहै छी कोबी अनलहुँ हन खाना धाँसिन चढ़ा दियौ सुन्दरसँ यहाँ कोबी टमाटर धऽ कऽ एकदम बढ़िआँसँ प्रेमसँ तरकारी बनाउ तऽ ओ की कहलियै मुर्गा खेबै मरबै ई केहन हम बात मुर्गा बाजै लऽ छै कऽ आबै छी, आँय, रुक जाउ। हम ठहरलहुँ शाकाहारी आ ई जा के ईसन बिसन बनबै लए मुर्गा लऽ के हमरा खुआएत आँय एहिसँ बढ़िआँ भाई बात से जाइए दे जाइए दे हमरा अपने गाँव यो पाहुन लिअ रातिमे बनेने छलियै मुर्गा भात लिअ खा लिअ जा पाहुन कतऽ गेलै एगो कहावत नहि छै जएह डरे भिन भेलहुँ सएह पड़ल बखरा आँय दुख छल गेलहुँ अपना गाँव से सासुर कहलहुँ ओतऽ जायब तऽ सरोजनी बढ़िआँ से सुन्दर से भोजन बनायत आ प्रेम से भोजन करब ओतऽ आँय आ नया साल खुशी खुशी मनायब आ से देख एक तऽ हमर सरोजनी भाइ तेहन कानके गज बहीर छै आँय कहै छलियै आम तऽ सुनै छलियै लीची आँय कहलियै कि पानि लाउ एक लोटा तऽ हमरा कहलक कि की नया सालमे अहाँके कहू बोंघक पोता आँय बुझक हमरा बोंघक पोता किया कहतै तऽ फेर सोचलहुँ कि हमर बात ई समझमे नहि एलै कहलियै पानि लाउ एक गिलास तऽ कानके ऐंठि देलक लऽ कऽ पिलास रौ बह तखन से कान जे लहरैया भकभका रहल यऽ आँय भागलहुँ ओतऽसँ दुख छल फेर भागलहुँ कहलहुँ जाइ छी आब अपने गाँवमे की हेतै नहि कनिया खाना बना देतै तऽ की भऽ गेलै आँय अपने से चूल्हा पजारि के आ अपने से खाना पीना बना लेब यो अरे पंडित अपन हाथ शिव जी जगह यो पंडित जी की बात है रे कहली चुनापुर के रास्ता इहे छै रे हारा शंख वंश कुलहर कहाँ के नहि तऽ अखन चुनेपुर से एलै आ हमरा से पूछै छै चुनापुर के इएह रास्ता छै ओ ई चुनापुर छै अरे अखन जे आबि रहल छी चुनेपुर से नहि आबि रहल छी और बहुते दिन के बाद एलियै तऽ अहाँ नहि छलै पता ओहि दुआरे पुछली हँ अरे तोरी बहिन रौ, ई रेडी तऽ जानल पहचानल लागि रहल छै अरे रेडी की करबै रखन रेडी ओ भाइ एक बेर जे हमर रेडी कोठी पर से गिर पड़ल छलै तऽ एनाहिते हमही टेप मारने छलियै उजरा हाँ रेडीमे ताकि टूटै नहि एहि रेडी एकरा पास देखै छै कबाड़ी वाला के पास अरे कबाड़ी वाला हाँ ई रेडी सब कतऽ से आयल हीरो ई हाँ ई एकटा मौगी से हम लेलियै एगो मौगी से हाँ 500 रुपया में हमरा सब सामान देलकै की सब देलको रेडी देलकै कुर्सी देलकै गैस देलकै टोकना देलकै कोन गैस है कोन गैस की है गैस अरे तोरी बहिनी अरे ई सब तऽ हमरे है रे हाँ। कोन टोकनी के बात केली? हैया ई टोकनी के बात। रौ बाई, ई तऽ उएह टोकनी है जकरा एक लात मारने छलियै आ पचका देने छलियै हम। आ साथ में उ मौगी हमरा I love you बोल देलकै। रौ बाई। हाँ। साथ में I love you बोललकौ? हाँ, आ ओहि पाँच खातिर सौ हम में- 500 रुपया दऽ देलियै। तोरी बहिनी रे, अरे, चुनापुर में कोन टोला पर? कोन टोला? टिन्ही टोला, टिन्ही टोला। टिन्ही टोला? हाँ। टिन्ही टोला पर तऽ हमरे घर छै। हैं, यानी कि हमरे कन्या एहिके मतलब बेचलकै ई सब चीज। हैं? हाँ, हम जा रहल छी आब। रे, कहलियौ कि सुन सुन सुन, 500 में लेलही सबटा सामान? हाँ। हम तोरा 500 रुपया दै छियौ, हमरा सब सामान दऽ देबौ। 500 में? हाँ, ला, हर ला। किस ने दऽ सकली। ला, ए, ला, ला। खबरदार जो छोड़ी हमर गैस सिलेंडर तऽ। ला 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 ला। अरे नहीं दऽ सकली, जे सामान एक बेर बिक गेल ओ सामान हम दोबारा ककरो नहीं दऽ सकली, एहि लए 1000 रुपया किया ने दऽ दे। रौ भाई। हाँ। ए, कबाड़ी लिया, कबाड़ी। ए, रे कबाड़ी वाला छोड़ा। कबाड़ी लिया, कबाड़ी। तोरी बहिनी बुझहक हमर कनिया केते 64 छै। आँय, ई खाय पिए के चलते हमरा बुझाई है ई टोकना कुर्सी रेडी गैस सिलेंडर ई सब बेचलक हन। आ जाय दे घर पर, आ रहिए कि छैये। 3 कट्ठा अलुआ या 1.5 कट्ठा भंटा, तू 1 कट्ठा बोदी है धनिया ए जान, हम कूटी कूटी खेबै चटनिया ए जान, हम चिकन में देबै आइ धनिया ए जान। गेदैया गेदैया आब हमर मुर्गा फटाफट बनि जेतै, फटाफट बनि जेतै। ऊपर से मुर्गा बना के ऊपर से जे ई धनिया के पत्ता छिटबै, आहा गम गमा गम करतै। हमरा अंगना के गमक 10 गो मौगी के घर में जैतै आ सब मौगी देख देख के जरतै कि चोरा पट्टी वाले के ये बाप रे बाप कते मुर्गा गमक रहल छै। अरे हम एहन ओहन मुर्गा तुर्गा खाइ छी, हम तऽ खाइ छी सीधा एकरा टेस्टी बना कऽ गरम मसाला मीट मसाला मारि कऽ आ खूब टेस्टी बना कऽ खाइ छी। और ओहिना आइ तऽ स्पेशल ना बनेबै, हम स्पेशल मुर्गा के बनेबै, कियाकि मुर्गा भात खाएंगे नया साल मनाएंगे। ठीक है, अरे सब ठीक है, बिल्कुल ठीक है, सब बढ़िया है, बस इसमें मसाला देते जाओ देते जाओ देते जाओ। आहा, ई लेग पीस जब बनतै तऽ कते नीक लगतै। मनसा ओहुना अपन बौआइत रहू कोबी लऽ कऽ आ उ टमाटर लऽ कऽ, आ एम्हर तऽ हमर वा मुर्गो आब तैयारे भऽ जेतै। आब बैठ रहबै टांग पसारि कऽ आ बढ़िया से खैबै आ तब लेबै मतराम से ढेकर। राम जी के इच्छा से दूधो लैये लेलहुँ, जाइ छी आराम से फर्स्ट क्लास तस्मय बनेबै आ बढ़िया से प्रेम से खेबै। अरे तोरी के देखह देखह की बनि रहल छै। गम गम करे है मुर्गा, गम गम करे है। हाँ, केना नहीं गम गम करतै। हाँ। घर के कुर्सी रेडियो डेकची ई गैस सिलेंडर सब बेच देलियै तऽ गम गम नहीं करतै। हाँ। आ वही बेच के आ तकर बाद अहाँ मुर्गा आनलहुँ ना। खेबै नीक ना, कियाकि नया साल के दिन में हमने उपासे पड़ू। नहीं। हमर तऽ छोड़ू, देखै छियै अखन तक कोई भी हाथ में लटकने छियै। नहीं खेलो बना के गांव में जे घुमली गा बाहर गांव सब अहाँ के लोरे जरिया। भरि गांव के लोग सब जानवर भऽ गेलै, तें जानवर के काटि काटि के खाइ है। अच्छा, एकटा अहीं इंसान छी ना? हाँ, तऽ बाकी सब इंसान। जानवर है ना? हाँ हाँ, सब दमतार भऽ गेलै, सब दमतार भऽ गेलै। ताहि दुआरे जे करे के या अहाँ करू। आइ के दिन में हम चाहे नहीं छी कि झगड़ा लड़ाई करी, कियाकि आइ कलब झगड़ा लड़ाई तऽ हमरा सालो भरि झगड़ा लड़ाई होइते रहत। अच्छा। एहि के लेल हम अहाँ के काल्हि खुना पंचायती बैठे। ओ, काल्हि खुना पंचायती हमरा पर? ठीक है, जाओ पैसा ले। बैसे बनाय। पैसा ले। अहाँ की बुझै छियै? अहाँ बना के खेबै, हम नहि बना के खेबै। हमहूँ हैया चूल्ही जोड़ै छियै। आहा, आ चूल्ही? हाँ, तऽ ओहि चूल्ही पर जायब, जाहि चूल्ही पर अहाँ बिसाइन केलियै ओहि चूल्ही पर हम ओ, खाना बनायब। हम अलग से बाप बनायब। रे बा, सरकार चूल्ही जोड़ा चलला, गदैया गदैया। देखै छै केना बना के खा लै छ से। देखी ना केना नहि बनतै, देखी ई भेलै देसी चूल्ही। अच्छा, ए। आब देखी ई टोकना चढ़ेलियै। हाँ। आब देखी दूध फाड़बै। हाँ, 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 सोझे देबै। ए, बाप रे बा, ए, जेना झटपट ने बनि जेतै। आब प्योर दूध देलियै या एकदम देखे तस्मै केना खुआ जगह बनबै छियै। कतबो तस्मै बना लेबै ना तऽ हमर मुर्गा के सामने फेले रहतै, फेले ये। रहतै। हम बनबै छी मसाला मारि कऽ मुर्गा, तोरा जिका नहि, शाकाहारी। भक, मुर्गा जी का स्वाद वही अथी में एतै ग आय वही तस्मय में। ए, गे तस्मय के सामने में तोहर मुर्गा जीरो भ जेतौ, जीरो। आ, से त खाय घड़ी में पता लगतै कि केकर जीरो और केकर हीरो छै से। राम जी के इच्छा से बन गेलै खीर। या देखी गे खीर देखी बनलै। आँय, तू तऽ कहै छली नहि बनतै मर्दा बाबू ते, देखी कते सुंदर खीर बनलै देखी। अच्छा अहाँके खीर अही के मुबारक। हैया बनि गेलै हमरो मुर्गा। हैया देखियौ देखियौ कनी, ये लेग पीस छै, लेग पीस। हटा कर। गम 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 हटा कर। करै छै। ये झपला के भाप देखियौ, ले। देखियौ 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 देखियौ। झपला तू। कला भाप ले महाराजा, भाप ले महाराजा। हाँ, बेसी बुझै है मनसा कहीं के। हम शांत महात्मा छी, हमरा दिस भाप नहि देल कर। अच्छा नहीं दे, कोई बात नहीं, ला नहीं देबै भाप। आब तो हमर खाना बन कऽ तैयार। आब कनी देर मुर्गा में सब भाप निकल दै छियै, तब जाकऽ बैस कऽ आराम से खेबै। आ मनसा तू मोक देखना जी का बनबैत रह, आय तरकारी बना पूरी बना तब होतो तोहर, हमर तो सब कुछ रेडी छै। जो मोक टेकना कहीं के। देखै छह देखै छह केना हमरा ताना मारि के भागि गेलै। ई कहाँ भेलै कि बैठ के कनी तरकारियो काटि दिए। आय आब देखा तऽ हमरो बनि गेलै तस्मै। हैया तस्मै उतरलै, आब सोझे कोबी के तरकारी काटबै आ तकर बाद ढाई सिन भूजन दऽ देबै। भात बनेलो मुर्गा बनेलो व्हाट्सएप पे करबै शेयर गे। अरे भात बनेलो मुर्गा बनेलो व्हाट्सएप पे करबै शेयर गे। खैबै गपा गप गे दैया करबै हैप्पी न्यू ईयर गे। खेबै गपा गप गे दैया करबै हैप्पी न्यू ईयर गे। कते नीकसँ मुर्गा बनलै, सोचे के हमरा खुशी भऽ रहल। खैबै तऽ कते नीक लागतै, कते नीक। फोफी दाइ। ओह ओ भाउजी, ये happy new year, happy new year. बैठू। कथी कहलियै? कहलहुँ हैप्पी न्यू ईयर। कथी कहलियै? अरे हैप्पी न्यू ईयर। ओ फाटि गेलै अंडर बियर। मर बहिर बता कहीं के, बाप रे ई नया साल के दिन में कहाँ से चले हमर माथा खाइ ले। कहलिए और सब घर पे ठीक या? कथी कहै छियै? अरे घर पे सब कोई ठीक या? चाय पान कऽ के एलियै या। एकरा सामने तो हम ही सने के जाबे। ई बहिरी कहीं के कथी ले एलियै से नहीं जाने। नया साल में लोग अपना घर पर रहे है ना, अस्सी चले ले हमरा पका के खा जात। कहलियै फोफी दाइ नमहान गेल छलै हमरा हियाँ। हाँ हाँ मुर्गा ले लियै निकालि के घर में से, ताले चलि एलै, खैबो नहि कलकै। ये भौजी अहाँ के माथा उठैया कि नहीं? उ मनसा कोनो मुर्गा खाइ से अहाँ ओकरा देली मुर्गा खाइ ले। कथी कहै छियै? कुछो नहीं कुछो नहीं। ओ भाई दिवा पूछै छियै? हाँ। उ गेलै कमलाडू, नहि एलै अभी नया साल में। कमलाडू नहि तमिलनाडु होइ छै। कथी कहलियै? हे भगवान हे भगवान, माथा फोड़ कऽ मरि जाब हम, मरि जाब माथा फोड़ कऽ। ऐसा नीक तऽ मन से है उ कनि कम बजाबै है, ई तऽ ओकरो से बेसी बजबै है हमरा आबि कऽ। आ रौ बह, जतऽ मुर्गा नहि ततऽ परात नहि। आँय कहै छलै मौगी हमर से एकरा मर्दा बाबू ते तरकारी बनबे नहि करतै, बनबे नहि करतै। केहन सुन्दर से बनेलियै, एकदम गमा गम करतै आब तऽ तरकारी गमागम। धनिया पत्ता दैए देलियै, हाँ आब सिर्फ खदकतै आ उतारि देबै, खटाक से खटाक से उतारि देबै। आ कनि आँच लगा दै छियै आ बस भऽ गेलै, भऽ गेलै। आ तोरीके आब रहि गेलै एगो पूरी। पूरी धाँसिन बेलके छानिके अपन गप गप खाइयो लेबै हम। आ एहि मौगीके पहिले कहने आबै छियै जे देखी हमर तरकारियो बनि गेलै, तस्मैयो बनि गेलै, आब रहि गेलै पूरी। ओकरा कहने आबै छै कहाँ है कहाँ है, ई हमरा बड़ा ताना मारै छल। आय कहली नमहान कहाँ या? गई में गई एते कस के किया चिचिया छी, कोनो हम बहिर छी। अरे एक नंबर के हैया, बहिर हैया, अहाँ हैया, छी। हैया, हम हैया छी। ई पहिरी कथी लए एतऽ चलि एलै? आँय एकरा चलते हम सासुर से भागल भागल अपना गाँव एलहुँ आ ई एतऽ तक नेंगरिए ने चलि आयल। आँय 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 एकरा कथी लए बजा लेलही बहिर बता के? अयो हम कहाँ बजलियै, अपने एलै तऽ हमरा कथी कहै छियै? बुझ बुझ सरोजनी जी खा के एलहुँ ने खाना। कथी कहलियै? अरे भाई ई बहिर नहि तऽ एको रत्ती सुनै नहि है बात। खा के एलहुँ ने खाना। ओ गाना गाना हमरा गाबै आबै छै। अरे भाई। हाँ अरे बलमा कदर न जाने भगवान। बाली रे उमरिया लोक है, से के नहीं जाने। बलमा कदर न जाने अरे भौजी। बाली रे उमरिया के कबले ई जो बहिरी के भाई पहिले भगा कथी पहिले ला कुछो बहिरी के भगा। अरे कथी ला कुछो कहि दै छी एकरा? अरे हम कहाँ किछु कहलियै, हम तऽ एतबा बात पुछलियै। आँय खा के एलहुँ ना खाना तऽ ई गाना गाबै लगलै। हां, कुछो पूछल नहि करू, जब बुझै छी अंतर के बहिर है, कहै छी कुछो सुनै है, कुछो तऽ केला पूछ दै छियै। अरे एकरा कहाँ कुछ कहै लए एलियै हम, हम तऽ तोरा कहै लए एलियौ। हमरा? तू कहै छली मर्दाबा तोरा बुते खाना बनबे नहि करतौ। हाँ। देखी तस्मैयो बनि गेलै, आब तरकारियो उतारि के राखि देलियै, आब एकेटा रहि गेलै पूरी। पूरियो जल्दिए छनाक सन एकदम छानि लेबै। अच्छा? हाँ, तोरा बाप रे देखा बाप। देबौ। कहाँ से बरहर तर के फरहर आबि गेलै? आइए दाय, पाहुन के हमर गाना नहीं पसंद पड़लै जे चलि गेलै? नहीं ये भौजी, बड़ नीक लगलै गाना, बड़ नीक, सुनि के मन गदगद भऽ गेलै। कथी कहलियै? सुनि के हुनकर मन गदगद भऽ गेलै, कहलक कि चलू अंगना में चल के खा लिअ खाना। ओ अंगना में जाके गाना गबै? चलू, हाँ बढ़िया बढ़िया गाना मारि गबै, चलू, चलू। कहलियै मुर्गा बनेने छी, चल के खा लिअ खाना, तऽ गाना गैबै, गाना गैबै। बस ई हमरा डांस बड़ा नीक करे अबै छै। चुप रहू। अरे पूरी छनाइ है भैया गोल गोल गोल, पूरी छनाइ है भैया गोल गोल गोल, आ नया साल एलै हैप्पी न्यू ईयर बोल, नया साल एलै हैप्पी न्यू ईयर बोल। आ राम जी के इच्छा से पूरियो छनाइए गेलै, आब धारा सन बैठ जेबै खाइ ला, आ खा के एकदम ढकार मारि देबै। माय गे my. या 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 या। बाप रे बाप। गोले गोल पूरी आये, पूरियो बनि गेल? अब गोले आँय? तऽ तोरा की बुझाइ छौ? आँय? गे दैया, गे दैया। ए तू तऽ कहै छली मर्दा बाबू नहि हेतै। आँय? आइयो तुरंते बना लेलियै, खीर पूरी तरकारी सब बना लेलियै। बुझा खैर कोई बात नहीं, अहाँ बना लेल तऽ हमर तऽ बनल पहिले से। की है भौजी है? ओ। चलू हम खाना निकालै छी, दुनू गोटे खा लै हम छी। गाना गबै छी तऽ गाबे आबै छै गाना। अहाँ बैठू पहिले ओतऽ, आराम से बैठू, आराम से बैठू, हम खाना निकाल के आबै छी, मुर्गा भात दुनू गोटे आराम से खायब, आराम से मन से आहा। हम बैठ रहबै के खाइ तू लए। खेबी मुर्गा भात तऽ हम नहि खेबै पूरी तरकारी तस्मै। हमर मुर्गा के लहिया। तोर मुर्गा। मुर्गा के लहिया खा, के लहिया कहाँ रहतौ? हबे देखी ओहि कोना में देखै के पड़त। कोना में? हाँ। हे गे my, गे my, लहिया अतऽ छै, तऽ एहिमे का मुर्गा कतऽ गेलै? मुर्गा कतऽ गेलै? अरे चिकन छलै ने एहिमे बनल, तऽ कहाँ गेलै चिकन? अरे कहाँ गेलै, जहाँ जाय के छलै तहाँ चलि गेलै। आँय, हमरा बुझाइए बिलाइ तिलाइ खा गेलै। बिलाइ? हे भगवान, एते मेहनत से बनौली हम चिकन लाइब के, सबटा सर सामान बेच के चिकन लाइब के तब बनौली, अब बिलाइ खा गेलै। हाँ तऽ आओर की, आँय, मुर्गा तऽ बिलाइ खेबे करतै, आ पूरी तस्मै तऽ नहि खाइ है बिलाइ, तें हमर बचि गेलै, आगे दे, आ आगे तोहर दे, मुर्गा आगे। चलि गेलै। चलै आब। आगे दे, आगे दे, आगे शौक में सोहारी के लगे तरकारी हमरा बिलैया खा देलक गे। अब नया साल में कथी हम खेबै? कोन चिकन खेबै, कोन मुर्गा, कोन कथी खेबै, केना के नया साल मनेबै? ई पूरा लोहिया खाली भऽ गेलै, नीक नहि होतै, बिलाइ के बजर खसतै। आइए दीदी के की भेलै? दीदी के लॉटरी लागल हन। कहलियै फिल्म देखे जेबै। बज्जर खसो ये बहिरी के, कहीं के न तर हम काने छी मुर्गा ल फिल्म देखे जेबै। भाग तो लहिया से कपार भाग देबो, भाग रसा भाग। ये दो छी कहीं के न तर। अरे की सुन लिये यहाँ, की सुन लिये? आय अहाँ कहलियै हमरा जाय ला। हाँ, ही बात करा सुन गेले बहिरी। गदे गदे भाग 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 भौजी भाग। एक तो पहले से दिमाग खराब हो पता, हमरा माथा खराब कर देला बहिर कहीं के नहीं त। आय मुर्गा त बिलाई खा गेली, अब हम की खेबै? आहाहाहा, जय हो, जय हो ममता कुलकर्णी। वाह, बड़ा टेस्टी बनलै हन तस्मै तरकारी आ पूरी। आहाहाहा, सादा भोजन ऊंच विचार, ऊंच विचार। My गे my, देखो त केना बैठ के गप गप खा रहल है। हाँ त कुत्ता जी का मुंह चपर चपर कर रहल छै, टुकुर टुकुर मुंह ताकि रहल छी हम। ओ, हमरा से कनी मिल जीते। तस्मै के जे टेस्टी या आह हम्म आहा कोबी के फल एको बेर पूछ जली ते कि ले मोगी तू हो खा ले से देखत एको बेर तकबो नहीं करे पूरी तरकारी खाएंगे नया साल मनाएंगे ठीक है बैठ। टुकड़े टुकड़े देखते हो क्या अरे टुकड़े टुकड़े देखते हो क्या पूरी दिया कनी खीर दिया तरकारी दिया कनी पानी पिया दिया हाँ यहाँ भी अला तू सही लाइन पर नहीं तो मुर्गा देखने एकदम तर ऊपर भेल छलै छल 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 करै छलै हाँ अरे ई जरूरी नहीं छै कि कोनो जीव जंतु के मारि के आ तकर बाद खाय आ फिर नया साल मनाबी हाँ अरे खाय के कोनो अंत छै अरे पूरी तस्मै तरकारी ई सब बना दे मन मिठाई रंग बिरंग के चीज छै खाय के हाँ आ लोक जते जीव जंतु के मारि के खाय ला हाँ छी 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 कनी हाय जी लब लब नहीं कर खाय को तो खा ले हन हाँ हाँ अच्छा ठीक छै ठीक छै राखल है कन तरकारी राखल है तस्मै राखल है पूरी राखल है अच्छा तोरा जे मन है से खो हाँ कनी खा ले नहीं तो आज के दिन में तू जी लब लेबे बे तो सालों भर लब लब आबिते रह जेबे हाँ, जी से पानि गिरते रह जेतू हाँ हम नहीं चाहे छी कि आइ के दिन में तोरा अथी कर देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लिए आँय? सादा भोजन ऊंच विचार यो देखे छियै लोक सबके नया साल के दिन में बाप रे बाप जीव जंतु के मारि के तकर बाद ओहि के खा के तब नया साल मने आँय? यो ई जरूरी नहीं छै कि मुर्गे मीट काटला से नया साल मन जाए आँय? अरे खाय के कोनो अंत छै यौ पूरी तस्मै खीर ई रंग बिरंग के चीज छै आँय खाउ ने कोनो जरूरी छै कि मीटे मछली खाइ ताहि दुआरे जेहन गलती हमर कनिया केने छल ओहन गलती अहाँसब कखनो नहि करब कखनो नहि करब सादा भोजन ऊँच विचार।